मैं खाना बड़ी टॉप बनेलहुँ हरदम, तते खाना खाइमे मन लागैए सहज से भाज गैस से निक हमरा लकड़ी पर का खाना लागे। हाँ हाँ, हमर पूरा देह सीज गेल चूल्ही पर खाना बनेलियै से। अहाँ कोनाहिते स्वाद दैए चूल्ही पर के खाना। बाजू कोई आयलो तो लागना? नहीं नहीं, कोई नहीं आयल छलै अंगना, कहाँ आबै है कोई अंगना में। एगो बात कहो? हाँ कहू ने। अहाँ हमरा बात के गुस्सा नहीं मानब के? नहीं मान, बाजू ने। किया तऽ हम अहाँके कते जोर जोर से बोल देलियै गैस लाबै ला। तऽ उहो पर हम बाजि देलियै किया, भूखे आयल छलहुँ तऽ ओहिमे अहाँ कहलियै तऽ हम बजियै नहि। हाँ ई बात से कहै छै। आरो भात लेबै? नहि नहि, भऽ गेलै। यौ हाँ कहलहुँ के? हाँ कहू। हमरा ने बाजार ले चलबै घुमाबै ला। बाप कहलहुँ हम लऽ जाउ बाजार घुमबै ले। है एक बेर लऽ गेलहुँ सिमरिया से बुझै छै हरदम पे आँख हम टूट कमाइमे हमरा अपने पे ढोली ढीला होइए, हरदम पे मार्केट जाए घुमै ला फिरै ला। आइए तऽ हम घर वाली छी अहाँके, तऽ हम केकरा दोसरा के जे कहे घुमाबै फिराबै ला चाहे कोनो। अहाँके हम रोज लऽ जाए थोड़े, हम आबै छी कनी। कतऽ जाइ छियै? आबै छी ने कतौ से। अहाँके कहलहुँ ने तऽ नहीं ने ले गेलियै, आइ साँझ फेर खाना उना बंद है। देखो देखो फेर गरम भऽ गेलै कनिये ला। कनिये ला हम गरम नहीं हो गेलियै। तोरा आनि दियौ प्लेन खरीद के से घुमैत रहियै। अरे जाओ जाओ, अपन बड़ाई अपना पास रखू। एगो तऽ चूड़ी ठीक करैत रहब। अयबे नहि करै छै खरीदा कऽ। बजर खसुआ के बेकारो खाना बना के देलियै खाइ ला, कोर फुटवा के, कोर फुटवा पेड़ के धऽ दैया हमरा, पेड़ के धऽ दैया 24 घंटा। कोनो बात जे कहबै जे कतौ जाय आबै ला तऽ कहतै नहि हम नहि जेबै, प्लेन खरीदियौ तऽ तोरा मुँह में घास देबै, हम खाना बना के देबौ खाइ ला। आलोक निरंजन दे दे राम दिला दे राम देने वाला सीताराम। आलोक निरंजन के छी आंगन में माता बहन सब? की बात? आलोक निरंजन, आलोक निरंजन, दान पुण्य करियौ। दान पुण्य करे से जते दान पुण्य करबै ओते अहाँके भरल फुरल रहत घर। हमर घर वाला कहलखिन हन जे केकरो अंगना में नहीं टोपे देबे ला। आलोक निरंजन देखू बालक, अगर केओ अहाँके दरवाजा पे अबै है तो ओकरा यूं ही नहीं भगाबे के चाही, ओकरा किछु ने किछु दान पुण्य कऽ के आ ओकरा से आशीर्वाद लऽ के तब जाके चाही। आर ओनाहिते भगा देबै हमरा तो बहुत बुरा है, बहुत बुरा है। आलोक निरंजन गेदाय गेदाय, हमर घर वाला तऽ कहलकै गाँव में के केकरो नहीं टपे देबे ला। ई तऽ बाबा है, तऽ बाबा आते तऽ की हो गेलै, ओना शराब उराब जे दे दे तऽ कहीं कुछ हो जाए हमरा घर वाला के। ठीक है बाबा, आओ आओ। आलोक निरंजन, आलोक निरंजन, आहा अति सुंदर, अति सुंदर बालक, अति सुंदर। हाँ बैठो। आहा सुहाग्यवती रहू। बाबा के अहाँ मान दान करै छियै, अहाँके घर भरल फुलल रहत। आहा सीताराम सीताराम सीताराम। कहलियन चाउर लेथिन कि गेहूँ? आहा हा हा, अरे जे खुशी खुशी देबै बाबा ओ लऽ लेत। पहिले अहाँ बैठू बालक, बैठू बैठू बैठू। आहा हाथ दिखाओ अपन, दहिना हाथ दिखाओ। बाबा केहन बात करै छथिन, हम अपन हाथ केना देखा दिए हिनकर? की बात है बाबा? ए बालक निसंकोच रहू, अहाँ किछु नहीं हैत। अरे हस्त रेखा देख के हम अहाँके तकदीर बता देब कि अहाँके तकदीर में की लेखा जोखा यऽ, सब हम बता देब। लाओ निसंकोच रहू, अरे बाबा से शर्मिंदा नहीं करू। अति सुंदर, अति सुंदर, बहुत भाग्यशाली छी अहाँ, लक्ष्मीनिया छी। बहुत बहुत तरक्की हैत अहाँके, बहुत तरक्की। अहाँके घरमे अनधन भरल पूरा रहत। अहाँके ई फूस के घर दे देखै छियै, ई फूस के घर से कोठा के घर में तबलीग भऽ जायत। सच्चा बाबा? हाँ, और अहाँके पति खूब उन्नत करत, खूब कमायत, खूब पैसा हैत। बाबा हमर पति तऽ देखै छियै राजमिस्त्री में काम करै छै। हाँ एकदम सही बाजलू। अरे वह अहाँके पति बड़का ठेकेदार बन जाए, बड़का बड़का कारोबार संभाले लागत, बड़का बड़का बिल्डिंग बनावे लागत, देखबै आने वाला समय में। हमर घरवाला ठेकेदार हो जते तब तो हम खूब धनिक मनिक हो जेबै। आ कते हमरा तो कोठा पर कोठा जते 3 तला 4 तला मकान पीट लेबै तो कते नीक रहते। बालक ई ने पूछलिए कि ई सब केना हेतै? हां बाबा केना हेतै सब? हेतै हेतै सब किछ हेतै, बस ऊपर वाला पे ध्यान रखियो, बाबा पे ध्यान रखियो। लिया लिया हम अहाँके एगो चीज दै छी, ई लिया, ई लिया। और एहिके लिए अहाँके प्राप्त करैके लिए, जंतर प्राप्त करैके लिए अहाँके दान पुण्य करे पड़त, जेनाकि सोना हुए, पैसा हुए और किछु सामान हुए घरके, से दान पुण्य करे पड़त। सोन दान करबै तब सोने के तरह महल बनत, पैसा दान करबै तऽ अनेक धन लाभ हैत। बाबाजी कैसन बात कहै छथिन ना, हमरा घर में तो पैसा कौड़ी नहीं है और सोना चांदी तो अपना सुहाग के निशानी है, हम केना दे दी सोना हिनका? बालक केहन बात तू करे छै? अरे हम तोरा कहलियौ ना, जते तू सोना दान करबी, पैसा दान करबी, ओहिसे डबल भऽ जेतौ, डबल भऽ जेतौ, निसंकोच रह। हमरा घर में पति के साली सामा चाहे छी ना, अमीर बने चाहे छी ना तू, हाँ। तो सोना दान कर, पैसा दान कर, जे भी कुछ हो तू दान कर। ठीक छै। ला ला ला, निसंकोच रह, निसंकोच रह। ठीक, हम लेकर ला। आब देखियो, देखियो केहन अपन मोहिनी मंत्र चलेलियै और हमर मोहिनी मंत्र में आकर उ मोहित भऽ गेलै ई महिला। अब सोना चांदी पैसा लऽ के यहाँ से रफू चक्कर हम भऽ जेबै, रफू चक्कर। अलोक निरंजन बाबा, अलोक निरंजन बाबा, ई लिया हमर हाथ के हर शंकर छै, हाँ, सोना के राखू, एहिमे राखू। जय महादेव। पैसा नहीं है? नहीं बाबा पैसा नहीं है, यहाँ शंकर हमर नैहरा में दिन छे माय, यहाँ से छे घर में। चलो लिया, लिया। जय। 1 से 21 करिया, 1 से 21 करिया, बाबा के खुश केलके हन, एकरो खुश करिया। ले ले बालक, ले ले जो सुहागवती रह बाबा। तो रात भर में सोना चांदी सब भर जेते ने? हाँ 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 हाँ। अलोक निरंजन, अलोक निरंजन, अलोक निरंजन, अलोक निरंजन। घेताय घेताय, हम तो काल से खूब धनिक बनिक आदमी हो जेबै। अब तो कोठा सब पिटा जेतै, एते गहना जेवर हो जेतै हमरा घर में, झगल पगल के पड़ोसन सब कहते देखी लक्षतर वाली, लक्षतर वाली कते धनिक हो गेलै। आ हमरा तो बाबा ई जड़ी देलकै हन, उ रख दै छै अते तऽ अपना घर वाला के देखेबै। ओ घर में स्थिति बड देखै छियै खराब, हरदम हर हर खटखट होइते रहै छै, कछु हो या नहीं हुए हमर घर छी। कहाँ गेलु ये? ये अहाँ गेली, बाप रे भने चलेली। ये आज बड़ा खुशी है, बड़ा खुशी है, बड़ा खुशी है, बड़ा खुशी है। पता है अपना सब खूब अमीर धनिक आदमी हो जेबै, पूरा टोला टपी से एकदम धनिक में धनिक। सठिया गेलही, दिन में सपना देखै छी। अरे दिन में सपना नहीं देखै छी, हकीकत कहै छी। हकीकत कहै छी। सुनू न कथी कहै छै, अहाँ जे गेलियै खाना खा के तऽ एगो बाबा आयल छलै हन, उएह बाबा कहलकै हन कि तू जते दान पुण्य करबिही, गहना जेवर पैसा कौड़ी, तैसे दुगुना तोरा घर में हो जेतौ। दो देते दुगुना बन जितू तो। ए देया देलियै, हमर माय जहाँ शंकर देन छलै सोना के, उ दे देलियै, आब दुगुना हो जेतै, देखबै राते भर में। बाप रे बाप, सब चीज दऽ दियौ, लुटा दियौ, किछु करू, देख लेब ने केना दुगुना भऽ जाइए। अरे देखियौ ना, अब बाबा ने एगो जंतरो दे गेलियै, हम अहाँके देखबै छी। हम की देखब जंतर जंतर, बाबा के अथी में चलै छी, बाबा सब तऽ एक दबा ठकरबा होइ छै। हे यौ देखियौ ना, अहाँ खोलियौ ना। हम की खोलबै? खोलबू ना, हम तऽ फेंक देबै, हम नहि मांगै छियै। खाइ छियै, देखियौ ना बाबा देलकै हन, ऐसे दुगुना देतै, पता नहि कथी है। बाप रे बाप, देखियौ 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 की छै, की छै एहिमे? किछो नहि हम देख रहल छी, पता छै। गे दैया, गे दैया, गे दैया, दुगुना भऽ जेतै। ये लूट गेली, बर्बाद हो गेली ये, ई तऽ कदीमा के पत्ता पर फुटवा दे गेलै। गे दैया, गे दैया, तोरा के नहि ठकि लेतौ? तोरा तऽ बाबे ठकल, तोरा तऽ के नहि ठकि? ये हमर पूरा गाना ठकल ले गेल करफुटा बाबा। ये नहीं ना पहली है ना। ए भगवान, ओय करफुटा के बाजार खसो करिया के पहले ना। गे दैया, गे दैया, ठठा दू। अब की करिया? तो या की या लग गे माय, गे माय, तोरा हम तो मना के न छलियो ने, कको नहीं टोपो दे ले, त किया टोप देली बाबा सबके? हम की जानी गेले करफुटा के खरबाई के खरबा छै। अदा के पलहा नीनू बाबा के के देखते गप तम कने एते भ जाती बन कोर फुट जातै, बाजार खा जातै, जिनिया गेले तिनिया मर जातै करफुटवा। अब हम की करियै? गे दैया की करबै? लुटा के सब चीज दैये तऽ देलियै सोना सब। पहले ने बड़ शौक ले। ए बजर खसुआ नहीं। देखलिए दर्शक बंधु, अखुनका युग में बाबा सब ठकरवा निकले छै। घरे घरे जे हैत तते ने फरमा देत, महिला सबके लोभ देत, से इएहमे लोभा जाइ छै महिला सब। से हेबाक चाही, से केलकै। हमरा घरवाली से सोना सब ठकि के लऽ के चलि गेलै। कहलकै करोड़पति बनि जायब। कहलासँ भऽ जाइ छै, मेहनत करै छै तब होइ छै, कोनो बाबा से कहलासँ नहि होइ छै। जब तक मेहनते नहि करतै तऽ की भऽ जेतै।